जाने बिनु न होय परतीति। जाबे अहाँ सुनबै नहि ताबे बुझबै केना, बुझबै नहि तऽ गुणबै केना। यच्छृण्वन प्रपठन विचारण परो भक्त्या विमुचे नरः। जो सुनेगा वही पढ़ेगा, जो पढ़ेगा वही विचार करेगा, और जो विचार करेगा उसी की मुक्ति होगी। तत्श्रृण्वन पहले सुनना पड़ेगा, प्रपठन उसको पढ़ना पड़ेगा, विचारण पर विचार करना पड़ेगा। और कैसे विचार करें, कैसे सुने और कैसे पढ़ें, तो भक्त्या विमुचे नरह, भक्ति पूर्वक, मनमुखी रूप से नहीं। मनमुखी रूप से जब सुने के लेल तो अहाँके फेर सुनबै किछु, सुना जायत किछु। राधे, प्रेम से सुनबै तो ओकर अर्थ नीक लागत, और प्रेम से नहीं सुनबै तो फेर अर्थ अनर्थ लागि जाइ छै। एकटा पंडीजी एकटा राजा के एहिठमा महाभारत भागवत कई महीना तक सुनेलखिन। अब समय एलै दक्षिणा के, तऽ यज्ञान्ते ब्राह्मणो रिपु, यज्ञ के बाद ब्राह्मण शत्रु के समान भऽ जाइ छै। आब दक्षिणा के समय एलै तऽ राजा कहलखिन ठीक छै काल्हि आयब। पंडीजी पहुँचला तऽ पंडीजी सोचै छथि कनि टेस्ट देखिए सुनलकै कि नहि, सब की की सुनलकै। राजा के बेटी भेट गेलखिन अहाँके मुख्य द्वार पर मे। कहलखिन राजकुमारी जी, अहाँ जे सुनलियै से अहाँके की केहन लागल कथा? हाँ, कथा तऽ बड़ सुन्दर लागल हमरा। की शिक्षा भेटल अहाँके? किछु लोग कहैत रही बूढ़ पुरान सब ततेक खोदि खोदि के पूछैत रहत अहाँके, ततेक पूछऽ लगलखिन। राजकुमारी कहलखिन हमरा तऽ ततेक नीक शिक्षा भेटल जे हमर अवस्था बीतल जा रहल है और हमर पिताजी हमरा ब्याह नहि करा रहल छथि, हमरा सबसँ बढ़िआँ लागल कथा शूर्पणखा कऽ। राजकुमारी कहलखिन शूर्पणखा के ब्याह नहि करा देलखिन रावण तऽ अपन भागि गेल, भागे के ब्याह कऽ लेलक। आब हमहूँ निहारै छी, हमहूँ कतहु भागि जायब। कहलखिन वाह बढ़िआँ बात, ई शिक्षा भेटलै ओकरा। कनि आगू बढ़ला तऽ बेटा भेटलखिन राजाके, राजकुमार। की सरकार अहाँके केहन लागल, की सब शिक्षा भेटल अहाँके? कहलखिन हमरा सबसँ बढ़िआँ दुर्योधनके कैरेक्टर लागल, कंसक चरित्र बड़ा बढ़िआँ लागल, दुशासनके चरित्र बड़ा बढ़िआँ लागल, रावणक चरित्र ओ बन। तऽ की शिक्षा भेटल अहाँके यौ? तऽ सबसँ बढ़िआँ कंस महाराजके शिक्षा हमरा ई भेटल कंस जे कंसके जखन राजगद्दी पर नहि बैसलखिन उग्रसेन, उग्रसेन बूढ़ भऽ गेला तऽ कंस पकड़ि कऽ जेलमे दऽ देलकै, अपने बैस गेल गद्दी परमे। से हमहूँ देख रहल छियै ताल भाँज जे हमरो पिताजी गद्दी पर से नहि उतरै लए तैयार छथि, एक दिन कहियो बंद कऽ देबै तऽ बैस जायब। इएह शिक्षा हमरा भेटल। महारानी से पुछलखिन जे अहाँके की? ओ कहलखिन जे महाराज हमरा सबसँ बढ़िआँ द्रौपदी महारानीके चरित्र लागल। जे द्रौपदी महारानी अगर 5टा पति राखि सकै छथि तऽ हमसब किया नहि 5टा पति राखि सकै छी? ई भाव लगलै ओकरा। और जखन राजा के जाके पुछलखिन सरकार अहाँके केहन लागल, तो कहलकै दुर्योधन वाला हमरा बड़ नीक लागल, सूचकाग्रे न दातव्य बिना युद्धे न केशव। ताहि दुआरे आब यदि अहाँके दक्षिणा लेबाक हमरासँ तऽ पहिले हमरासँ युद्ध करू। पंडीजी वापस आबि गेलथि। जे जे बुद्धिसँ सुनतै ओकरा ओ भाव लगतै, लेकिन जखन कथा सुनैके लेल जाय ने तऽ अपन बुद्धिके गामे पर राखि दिए, अपन जे अहाँके पद प्रतिष्ठा है ओकरो गामे पर राखि दिए, और जखन कथा पंडाल में प्रवेश करी तऽ ई सोचि के जे हम भगवान के भक्त बनि के जा रहल छी कथा सुनैके लेल, हम फलां बाबू या फलां गृहस्थनी बनि के नहि जा रहल छी कथा सुनै लए। यदि ई भाव रहत अहाँके जे हम तऽ प्रोफेसर छी, हम तऽ डॉक्टर छी, हम तऽ इंजीनियर छी, हम तऽ एना छी, ई छी, तऽ कथा महारानी हृदय में प्रवेश नहीं करती। कथा सुनै के लेल बस एकेटा भाव चाही, ओहि भाव के नाम छै भक्ति, प्रेम। और यदि प्रेम भाव है भगवान के प्रति तो भगवानक कथा भगवान के भक्त बन के सुनबाक चाही।